नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के उपाध्यक्ष धर्मनाथ प्रसाद शाह एमाले से अलग भ क ओली के कमजोर कर अपना सब सफल भेल बतौलनि अछि। जनकपुर धाम में शनि दिन पार्टी के शुभेच्छुक संगठन समाजवादी प्रेस संगठन के प्रथम मधेश प्रदेश महाधिवेशन में उपाध्यक्ष शाह ओली के बहुत कमजोर कर अपना सब सफल भेल बतौलनि अछि। ओ ओली के कमजोर कर सफल भेलो पर पार्टी अपेक्षाकृत फायदा लेबऽ नहि सकल सेहो स्वीकार कयलनि। चुनावमा जिताउनलाई त्यो राजनीति कहाँ न कहाँ मधेसीमा भन्छ नि, कोठी खानामा धदेलके त्यो धरेर त्यो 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 राम्रो। हामी ओलीलाई त कमजोर गऱ्यौँ, धेरै कमजोर गरिदियौँ, तर जति बेनिफिट लिनु पर्थ्यो, जति फाइदा लिनु पर्थ्यो, त्यति फाइदा हामीले लिन अहिले लिन सकेनौँ। यो पनि हाम्रो गल्ती कमजोरी हो। आदरणीय कमरेडहरू, अब हाम्रो अगाडि हामी 8 महिनाको, 8 महिना जम्मा विद्रोह गरेको 8 महिना भएको थियो। 8 महिनाको बच्चा दगुर्न सक्दैन। त्यो बेलामा हामी चुनावमा भाग लिने अवस्थामा गयौँ। स्थानीय तहको चुनाव आइ उपाध्यक्ष शाह पत्रकारिता देशक चारिम अंग रहल कहैत एहिके माइनस क क नहि चलल जा सकबाक बतौलनि। ओ पत्रकारिता बिना राज्य संचालन होबऽ नहि सकबाक सेहो बतौलनि। थाहा छ, पत्रकारिता यो राज्यको चौथो अङ्ग हो। कार्यपालिका, न्यायपालिका, व्यवस्थापिका भन्छौँ, 3 अङ्ग हुन्छ। 3 अङ्गले मात्र चल्दैन देश। यो चौथो अङ्ग हो पत्रकारिता। यसलाई कसैले माइनस गरेर, यसलाई नजरअन्दाज गरेर राख्न सकिँदैन। यो बहुत महत्त्वपूर्ण राज्यको अङ्ग, चौथो अङ्ग भनिसकेपछि यो बहुत महत्त्वपूर्ण संस्था अङ्ग हो, खुट्टा हो। यसको बिना सरकार राज्य सञ्चालन हुन सक्दैन। उपाध्यक्ष शाह पत्रकारिता में विकृति बढ़ल कहैत निष्पक्ष पत्रकारिता कर पत्रकार सब संग आग्रह केने छलथि।